अहूँ जे छै से ब्लॉकवला बिया छिटने छलियै गहूँमके? 22 तारीखके जे छै से 22 नवम्बरके जे छै से गहूँमके बिया आनलियै आ 24 तारीखके बाउग केलियै। आइ 13 दिन भेलै हन। आइ जे छै से 6 तारीख छियै, 13 दिन भेलै हन आ 13 दिनमे जे छै से गहूँमक स्थिति खेतके देखिए रहल छियै। ई जे छै से 10% गाछ जे छै से नहि छै जनमल। सूचना देलियै? एकर सूचना काल्हि जे छै से प्रखंड कृषि पदाधिकारीके देलियनि हन। ओ इएह आश्वासन देलथि हन कि एकर हम जे छै से जाँच करा कऽ लिख कऽ जे छै से भेजै छियै आओर आगूके प्रक्रिया तऽ जे हेतै हेतै। की करबै? मानि लिअ एकरा फेरसँ जे छै से गहूँम बाउग करबै या अहिना रखबै? आब देखै छियै कि मने जे छै से साहब सब की आदेश दै छथिन, ओहिके बादे ने आब किछु करबै। काल्हि लिखित देलियै तऽ की सब कहलथि? इएह कहलखिन कि हम एहि कागजके जे छै से जाँच जे छै से करा लै छी, ताहिके बाद जे हेतै से हेतै। ओना तऽ ठोस आश्वासन नहि किछु देलथि। ठोस आश्वासन किछु नहि? इएह कहलखिन कि मने छै से जाँच कऽ कऽ जे छै से रिपोर्ट हम जे छै भेजबै। अहाँ अपन नाम बताउ। अजय कुमार चौधरी। गाँव? हाबी भौआर, तरवाइ टोल, वार्ड 14। देखियौ खेतक स्थिति देखिए रहल छियै, इएह हाल छै। हम इएह कहबनि पदाधिकारी सबसँ आओर ई सरकारोसँ कहबनि एहि बीजके मे जे केओ जे छै से घपलाबाजी केलखिन हन कि जे केओ किछु केलखिन हन ओकरा पर कानूनी कार्रवाइ जरूर हेबाक चाही। एहि दुआरे कि ओ बियासँ खेलवाड़ नहि केलखिन हन, ई किसानके हृदयसँ खेलवाड़ केलखिन हन। ताहि दुआरे जे एहिमे छथि कोनो पदाधिकारी लिप्त ओकरा परमे कानूनी कार्रवाइ जरूर हेबाक चाही आ किसानके जे छै से एकर मुआवजा जरूर भेटबाक चाही। इएह हम अहाँके चैनलके माध्यमसँ कहऽ चाहै छी।